के बच्चाके यदि मुटुमे कोनो किसिमके समस्या हइ तऽ गंगालालमे भरना होके अगर कोनो उपचार होतै, कोनो सर्जरी होतै, तऽ उ पूरा सरकार छै नेपाली नागरिकके। 15 वर्षके नीचाके? नीचाके। ई अगर जन्मजात सम्बन्धी कोनो मुटुमे समस्या हइ तऽ उ पूरा भरना होके अगर होतै तऽ उ पूरा सरकार। तऽ ओहिके लागि कि मतलब सिफारिश करो दिअ पड़ै कि कथी करबै, कागज पत्र की केना है? गावी सबके सिफारिश चाही। एक गावी सबके सिफारिश। हाँ, आ दोसर एगो बच्चाके जन्मदाता चाही। जन्मदाता बच्चाके। हाँ, आ उ माय बाबूके नागरिकता चाही। नागरिकता। डॉक्टर साहब, अपनेके नाम की भेल? हमर नाम सुभाष चंद्र साह। अपने स्पेशलिस्ट और विशेषज्ञ की चीजके छियै? हम बाल मुटु रोग विशेषज्ञ छी। अभी हाल गंगालाल केंद्रीय बांसबाड़ीमे कार्यरत छी। अभी अपने गंगालाल बाँसबाड़ीमे छी तऽ अपने जनकपुरके लागि केना सोचल गेलै? जी, हमर अयन हम अयने लालन पालन भेल है, हम अयने से स्कूलिंग कयले छी। यहाँके बहुत लोग काठमाण्डू अबै छै बेचारा। काठमाण्डू अयलाके बाद लोकके बहुत ही समस्या है। बच्चा बोकके आबेके कमसँ कम भी 2-3 दिन खर्च लगेके, ओहिके बाद रहैके समस्या, ओहिके बाद आर्थिक रूपसँ समस्या, ई सब देखलाके बाद हमरा की रियलाइज भेल कि हम ओही समाजसँ आयल छी, हम कला ने हम अपन जगहपर जाके हम अपन लोकके हम अपन सेवा देब। जे आदमी हमरेसँ भेँट करैके लागि काठमाण्डू अबै छै, बेचाराके बहुत समस्या काठमाण्डू अयलाके बाद देखलियै। ताहिके कारणसँ हम एहि अयन एगो एगो सामाजिक सेवा भी आओर अयनके लोकसँ हम सम्पर्कमे रहै, ओहिके कारणसँ हम ई सोचली कि न, हमरा ई करनाइ जरूरी है। ई तऽ अपनेके खुदके हो क्लिनिक भेलै कि केना? न, हमर खुदके न भेलै। हम ई अभी जे होइ छै जे डॉक्टर राजेश शाहके छै आओर कार्डियो होलाके कारण से ओहो हार्टके स्पेशलिस्ट छथिन। तऽ हमरा सबके अपन एहन गंगेलालके ब्रांचमे एहन होलाके कारण से हमरा सबके सम्पर्क भेलै। ओहिके कारण से एगो हम पहिले से भी एगो माध्यम चाहैत रहली कि हम अपन सेवा कहाँ दू जे कहके, ताहिके लागि हम हुनकासँ टाइ अप कऽ के, हुनका जरे एगो सम्बन्ध बनाके आ जे सेवा जे बच्चाके जे हार्ट सम्बन्धी समस्या है, जहिया ने देल जेतै, ओहि सोचके हम रेगुलर आबे लगली। अपने डेली रहबै कि अपनेके न। काठमाण्डू से? हम महीनाके हरेक महीनाके तेसर को हम तेसर शनिवार यहाँ आबै छी। सुबहके फ्लाइट से अयली, दिन भर पेशेंट देख के शामके फ्लाइट से लौट जाइ छी। एक बच्चामे केहन अपनेके बुझाइ रोग छै जे हार्टके एकदम छै? एकदम हार्टके की है कि कोन कारण से ई मालूम न है, मगर यहाँ के बच्चामे हार्ट सम्बन्धी के समस्या दोसर जगह के तुलना में बहुत ज़्यादा है। केहन? अधिकतर बच्चाके दिलमे छेद, नस सब न बनल है ने, वहे हमसब अधिकतर। आओर दोसर कभी कभी है ने हार्टके जे काम करैके क्षमता होइ छै से कम, आ सबसँ कम यानी कि चाल सम्बन्धीके गड़बड़ी से अधिकतर हमसब ई देखै छी। आओर जे भी हमरा कहाँ यहाँ अबै छै देखाबैके लागि, ओ पहिले कहीं ने कहीं देखा लेले रहै छै। जे जटिल समस्या रहै छै, उहे सब हमरा के यहाँ मात्रे नहि अबै छै। जे जिनका कुछो करैके है तऽ एगो हम एहन चिन्ह जान होलाके बाद एगो माध्यम भी बनि गेल छी कि यहाँ हमरा देखैले तऽ काठमाण्डूमे अयलक तऽ हुनका हमसब यानी कि हमरा अगर चिन्ह लेले तऽ वहाँ हुनका केना ओ जल्दी हो जेतै, केना जल्दी उपचार होतै, केना जल्दी मतलब ऑपरेशन होतै, एगो माध्यम होलाके कारण से हुनका सबके एगो सजिलो ओहो एगो वातावरण बनि जाइ छै। बच्चा सबमे जे कुपोषण बेसी होइ छै है ने, ओहिके कारण दिलमे छेद ई सब कैला हो रहल छै ई बहुत बच्चा सबमे? एहिके उपाय आओर अथीके समाधान केना छै, डॉक्टर साहब? जी, एहिमे अब करीब करीब 100 गो मे 90 गो मे कोन कारण से होइ छै, हमरा सबके मालूम न है, मगर कुछ अइसन कारण सब है, जेना कुपोषण जे अहाँ कहलियै। यदि मायमे कुपोषणके समस्या है तऽ बच्चामे जे जन्म होती बच्चा, ओकरो कुपोषण, ओकरो यानी कि दिलमे जेनरेशन समस्या हो सकै छै। दोसर कारण की कि जेनेटिक होइ छै, मतलब जकरा घर परिवारमे ओकर औरो बाल बच्चाके अथवा माय बाबूके दिलके समस्या, जन्मजात दिलके समस्या है, तऽ ओहि बच्चाके अगर जन्म भेलै तऽ ओकरो हो सकैए। आओर कभी कभार हमसब इहो सब देखै छी मायमे, यानि ई बीड़ी सिगरेट पियैके अगर ओ ओहन हइ तऽ ओकर बच्चा जे जन्म होतै ओकरो ओहन समस्या हो सकैए। आओर कभी कभी एगो कंजेनाइटल एगो एगो रूबेला कहै छै, रूबेला जेना मीजल्स होइए, दादुरा होइए, तेना रूबेला एगो होइ छै। अगर मायके अगर रूबेला भेलै तऽ ओकर पेटमे जे बच्चा हइ ओकरो समस्या हो सकैए। अथवा समयसँ पहिले अगर बच्चा जन्म भेलै ओकरो समस्या हो सकैए जन्मजातके। अधिकतर ई मल्टीफैक्टोरियल, मतलब एगो कारण न है, बहुत कारण है, मगर देश भरिमे सबसे ज्यादा अगर देखल जाय तऽ ई अपना सबके जे एरिया है ओहि एरियामे बच्चाके जन्मजात समस्या बहुत ही देखल जा रहल है। जेना मान लू केकरो घर परिवारमे जन्मजात मृत्युके समस्या है तऽ अभी एहन प्रवृत्ति है जेना हमहूँ सब करै छी, पेट भीतरके बच्चा 20-22 हफ्ता करीब 4-5 महीनाके उमेरमे भी अगर बच्चाके पेटके बच्चाके अगर हार्टके जाँच करायल जाय तऽ जन्मजात मृत्युके समस्या है कि नहि से मालूम हो जाइ छै। एगो बात। दोसर बात कथी कि कुपोषण न हो देबेके। अगर मायके अगर कुपोषण होतै, मतलब जे पौष्टिक आहार चाही अगर ओ कमी होइए तऽ बच्चाके दिलमे समस्या हो सकैए। कुपोषण जाहि समयमे मायके पेटमे बच्चा है ओहि समयमे कुपोषण होए लागि न देबेके पड़लै। ओहिके बाद जेना डायबिटीज है, मायके अगर गर्भ अवस्थामे अगर डायबिटीज भेलै तऽ पेटके बच्चाके भी दिलके समस्या हो सकैए। ओहनके फीटल इको जे कहली ने, पेट भीतरके बच्चाके इको कयल जा सकैए। आओर एनामली स्कैन जे करबबै छै कोनो कोनो आदमी, अगर एनामली स्कैनमे भी कोनो आदमीके अब हार्ट न दोसर जगह अगर कोनो समस्या देखाइ देल रहल है तऽ हार्टमे समस्या होइके सम्भावना बहुत ज्यादा बढ़ि जाइ छै। ओहनो फीटल इको कऽ के देखल जा सकैए। आओर दोसर बात, मायके गर्भ अवस्थामे ई दुर्व्यसनी जे होइ छै ने, मद्यपान अथवा धूम्रपान न करैके, ई सब कयलाके जन्मजात मृत्यु सम्बन्धी समस्या है ओ कम कयल जा सकैए। एहि सबमे खर्चा कते एस्टिमेट हो सकैए ई सबमे, इलाज सबमे लगभग? हाँ, ये बहुत बढ़िया बात है कि ये है कि अभी के समय में ये चीज़ भी अपना सबके समाज में अज्ञानता है। 15 साल से कम के बच्चा के यदि मुटु में कोनो किस्म के समस्या है तऽ गंगालाल में भरना होके अगर कोनो उपचार होतै, कोनो सर्जरी होतै तऽ उ पूरा सरकार छै नेपाली नागरिकके। 15 वर्षके नीचाके? नीचाके। ई अगर जन्मजात सम्बन्धी कोनो मुटुमे समस्या है तऽ उ पूरा भरना होके अगर होतै तऽ उ पूरा सरकार। तऽ ओहिके लागि कि मतलब सिफारिश करो दिअ पड़ै कि कथी करबै, कागज पत्र की केना है? गावी सबके सिफारिश चाही। एक गावी सबके सिफारिश। हाँ, आ दोसर एगो बच्चाके जन्मदाता चाही। जन्मदाता बच्चाके। हाँ, आ उ माय बाबूके नागरिकता चाही। नागरिकता, नाता प्रमाण पत्र। नाता प्रमाण ओ सब पत्र छै। चाही। जी जी। बेसिकली की है कि यानी एगो सिफारिश एहि लागि चाही कि उ नेपाली नागरिकके हकमे मात्रे होके। जी, नेपालीके मात्र, बाहरके नहि? नहि, कलाकि उ हमरा सबके फंड भी तऽ लिमिटेड फंड है। पहिले नेपालीके भिया देतै तब दोसर देशके कोनो आदमी नागरिकके देतै। ताहिके लागि उ एहन प्रावधान बनायल है कि उ यानी मिसयूज न हो कोनो तरीकासँ ओ फंड, आओर कोनो नेपाली बच्चा जकरा जन्मजातमे समस्या, मुटु सम्बन्धी समस्या है, उ उपचारसँ वञ्चित न हो। 15 वर्ष ऊपरके तकरा? अब उ तऽ 15 वर्ष से ऊपर है तऽ उ तऽ सभे दीर्घ रोगके लागि जे 1 लाख सरकार जे अनुदान दै छै उएह मिलतै। 15 साल से नीचा है ओकरे मात्रे जे गरीब छै, असहाय छै, तकरा सबके लागि केना? उ हमरा उ गरीब असहायके लागि उएह 1 लाख जे विपन्न है से हमरा बुझाइए। बिना सिफारिश के कोनो उपाय नहि? सिफारिश कराबही पड़ै छै? तो सिफारिश तो सामान्य एगो फॉर्मल मात्रे है ना, यानी उ अगर जब जब कागज बना के गेल है तऽ उ सभे आदमी के मिलबे करै छै, ओहन कोनो बात नहि। चलो, धन्यवाद अपने से मिलके। धन्यवाद, धन्यवाद। बहुत खुशी लगल अहाँ से बात करि। जी, धन्यवाद।